साथी सब, नेपाल के टिकटॉक अकाउंट पर भी मोनिटाइजेशन अवेलेबल है, लेकिन अहाँ के आईडी मोनिटाइज होते कि नहीं होते, नेपाल के टिकटॉक आईडी पर वीडियो के व्यूज से पैसा मिलते कि नहीं मिलते, ई चीज देखाबऽ जा रहल छी। वीडियो के मिस नहीं करू, वीडियो के अंत तक बनल रहू। और जे साथी हमरा पहले बार देख रहल छी तऽ हमरा आईडी के फॉलो कर लेब ताकि और भी अपडेट सब अहाँ के मिलैत रहतै। साथी सब, नेपाली टिकटॉक अकाउंट मोनिटाइज होते कि नहीं होते वो चेक करे के लागी सबसे पहले अपना प्रोफाइल पर चलि आयब और नीचा इनबॉक्स पर क्लिक करबै, सिस्टम नोटिफिकेशन पर एना के क्लिक करबै। ओहिके बाद साथ सब ये देखियौ बहुते ऑप्शन सब है और ये अहाँके दिखाई दैत होतै मोनिटाइजेशन। आब नेपाली टिकटॉक अकाउंट में भी मोनिटाइजेशन के ऑप्शन छै, लेकिन आब मोनिटाइज होतै कि नहीं होतै से चेक करे के लागी एहि पर एना के क्लिक करबै। मोनिटाइजेशन पर क्लिक केला के बाद में साथ सब बहुते ऑप्शन सब है। ये चेंज टू वीडियो गिफ्ट लिखल छै, यानी कि वीडियो के व्यूज से पैसा कमाए वाला ठाव पर अहाँके वीडियो में कोई गिफ्टिंग करतै तऽ ओहिसँ कमाइ होतै, लेकिन आजकल कोई वीडियो में गिफ्टिंग नहि करै छै और पैसा कमाइ नहि होइ छै। तऽ साथ साथ अहाँ सब नेपाल, सऊदी, कतार, दुबई, मलेशिया के आईडी मोनिटाइज नहि करि सकै छी। अगर अहाँ सबके यूके, फ्रांस, जर्मनी, जापान के आईडी चाही तऽ हमरा डायरेक्ट मैसेज करि सकै छी। ई आईडी मोनिटाइज होइ छै और वीडियो के व्यूज से पैसा मिलै छै। Thank you.